रहल छथिन जनिक पद रजपूत मिथिला आइयो पावन कहावैत, अखिल वेद पुराण महिमा जनिक निसंकोच गावैत। ध्यान अबतहि भक्तसँ भय भय उठै अछि आँखि छल छल, जनिक संस्तुतिसँ कहियो बन्द हो कमलाक कलकल। अपन माथ उठा हिमालय आइयो जनिका तकै छथि, नित्य सायंकाल कमलिनी श्रम शिथिल लोचन ढकै छथि। पहिलमे जे छै से कहै छथिन जनिक पद रजपूत मिथिला आइयो पावन कहावैत। जै सीता जै जनक नंदनीके जै वैदेहीके पदरजसँ, पदरज मने की लिखलिए, पायरक धूल, जिनकर अवतरण जे छनि जे लक्ष्मीके अवतरण रूपमे जे छै से एहि कतऽ भेलखिन हेँ, एहि मिथिलामे जनकपुरमे, जे हमरा सबके जे छै से सौभाग्य जे छै। तऽ कहै छथिन जिनक पायरक रजपूत, जिनक पवित्र रजसँ, जिनक पवित्र धूलसँ ई मिथिला जे छै से पावन जे छै से अछि। अखिल वेद पुराण महिमा जनिक निसंकोच गावैत। ई अखिल ब्रह्माण्ड वेद पुराण ई सब जे छै से हिनकर महिमाके जे छै से गायन करैत होय, तिनकर जे छै से ध्यान जे जे जिनकर ध्यान जे छै से भक्त ऋषिगण जे छै से करैत होइत, आओर जिनक स्तुति जे छै से एहिठामक कमला गंगा गंडक कोसी अपन कलकल धारासँ जे छै से करैत होइत, एहन जे पतित पावनी सीता, एहन जे जे छै हमरा सभक जनक नंदनी सीता, ओ कहै छथिन अपन माथ उठा हिमालय आइयो जनिका तकै छथि। तिनका जे छै से आइयो हिमालय जे छै से अपन माथ उठाकऽ जे छै से ताकि रहल छथिन जे एहन जे हमर पवित्र जे छै से हुनकर धूलकणसँ जे मिथिला जे छै से एखन तक पावन छथि, ओ जे छै से फेर आबथु आओर एहि मिथिलाके जे छै से आगू बढ़ाबथु। एहिठाम कहै छथिन जे शिथिला मिथिलाके एहिठाम कहलखिन हेँ जे शिथिल, शिथिल लोच जे छै से भऽ गेल छै, जे कुंठित भऽ गेल छै, जे अवसन्न पर यानी अधोगति पर जे छै से जा रहलै हँ, ओकरा जे छै से उठाबथु। अर्थात एहिठाम केलखिन हेँ जे लोचन ढकै अछि। अहाँ देखैत हेबै जे साँझ पड़ैत जे छै से कमलिनी अर्थात कमल जे छै से की होइ छथिन, फुला माने साँझ पड़ैत जे छै से ओ की तकर बाद जे छै से ओ फुलाए लागै छथिन, आर जे छै से तकर बाद जहाँ कि अथी होइ छै तऽ ओ जे छै से सिकुड़ि जाइ छै, छै ने। तऽ ई जे विकसित मिथिला छलै जे सीताके समयमे जे छै से पूरा प्रफुल्लित मिथिला रहै, ओ मिथिला जे छै से एखन की भए रहल है, धीरे धीरे कमलिनी जकाँ जे छै से ओ की छै संकुचित भए रहल है। तकर जे छै से की केलखिन हेँ, आह्वान केलखिन। दोसरमे कहै छथिन एहि देशक वक्ष पर जिनकर चरण युग चिन्ह राजित, हृदय मंदिरमे सभक अछि मूर्ति ममतामयी विराजित। जे जे जनक नंदनीके जे छै जे जनक नंदनी भारतवर्षक जे छै हृदय पर छाती पर जे छै से जिनकर पद चिन्ह अर्थात कौशल, कौशल कतऽ छै, बीच जे छै से भारतवर्षमे छै, जाहिठाम अयोध्या जे छै से कतऽ छै, बीच भारतवर्षमे छै। तऽ जतऽसँ मने मिथिलासँ जे छै से कौशल जाकऽ अर्थात अयोध्या जाकऽ हुनकर पदचिन्ह जे छै से पूरा भारतवर्षके की केलकै, उज्ज्वल केलकै। तऽ एहन जे सीता, ताहिमे कहै छथिन जे हृदय मन्दिरमे सभक अछि मूर्त ममतामय विराजित। एहन जे सीताके जे छै से मूर्ति ई भारतवर्षके हर व्यक्तिके जे छै से हृदयमे जे छै से विराजित छै। स्पर्शसँ पुलकित युगान्तहु मे जनिक पृथ्वीक कनकन भए रहल शोकंठ जिनका हेतु भुवनक लोक छन छन। आब कहै छै स्पर्शसँ पुलकित युगान्तहु, जिनका स्पर्श कयलासँ युग युगान्तर जे छै से लोक की भए जाइ छै, तैर जाइ छै। जे सीताके स्पर्श भेलासँ युग युगान्तर लोक जे छै से तैर जाइ छै, पृथ्वीके जे छै से कनकन जे छै से उज्ज्वलित भए जाइ गेलै हँ। तऽ एहन जे शोकंठ, एहन जे सीता जिनकर अवतरण हमरा मिथिलामे छनि, ओ जे छै से आबथि आओर हुनकर हम आह्वान करै छियनि जे मिथिलाके जे छै से आगू बढ़ाबू। आब कहै छथिन विषम व्याकुल वन विहिंगिनी जनिक विरहक गीत गाबैत सतत सब आशा लगौने घुमथि ओ नव प्रीति लाबैत। आब वर्तमानमे जे छै से वन विहंगिनी छी, हमसब तऽ जे हुनका लेल व्याकुल छी से छिहे, आओर वन विहंगिनी अर्थात चिड़ै चुनमुन्नी तक जे छै से अपन विरह गीत गाबि रहल है। अर्थात वर्तमान समयके जे अधोगति मिथिलाके भए रहलै हँ ओहिमे जे छै से ओ अपन विरह गीत गाबैत जे छै आओर आशा लगेने छथिन जे छै से जनक नन्दनी जे छै से आबिकऽ हमरा सङ्गे जहिना पहिले प्राचीन समयमे एहि पर्यावरण आओर एहि चिड़ै चुनमुन्नी सङ्गे हुनकर जे छै से प्रीति रहनि, प्रेम छलनि, एहने जे छै से फेर ई आबिकऽ एहि मिथिलाके जे छै से बनाबू। तेसरमे कहै छथिन आइयो जनिकर वचन मृदु पवनमे करैछ गुंजन होइ अछि चारू दिशासँ प्रतिध्वनित पाजेब झंझन। आइयो जे छै से हुनकर स्मरण करैत जे छै ई पर्यावरण, ई वन विहंगिनी, ई पवन यानी एतुक्का जे हवा, एतुक्का जे माटि, एतुक्का जे जल, अर्थात पर्यावरण जे छै से आइयो हुनकर की करै छनि, स्मरण करै छनि प्राचीन समय जे जखन सीता या जनक राज छलै तऽ ओहि समयमे जे छै से ई मिथिला केहन छलै, तऽ आइयो हुनकर जे छै से याद करै छनि। तैँ कहै छथिन आ आइयो हुनकर जे छै से पाजेब अर्थात पायल, जखन सीताजी जे छै से एहि मिथिलामे छलखिन तखन एहिठामक जे दृश्य छलै, एहिठाम जे छै से के लोक जे छै से खगमृग ईसब जते जे छै से छलै ओ एखनो हुनकर पायलके झनकार अर्थात हुनकर के समयके जे संस्कृति तकर जे छै से एखनो याद करै।